भला है बुरा है जेहन भी है, हमर से हमर देवता है। ये हमर सिया छिए, ये हमर सिया, ये हमर सिया। ई मौगी के एको रत्ती बाजै के ठेकाना छै? आँय, चिचियाइत आबैया ओतै से सिया छियै, सिया छियै। बुझ ये वहाँ ये तो छियै। ये तोहर सिया नहि छियौ, हम तोहर भाय छियौ। बुझ हमर भाय कहाँ छी अहाँ? ये तऽ अहाँ तऽ बाजै हमर के सिया एको छी। एको रत्ती बाजै के सुलूक नहि हौ? आँय, मतलब कतऽ की बाजबै? भरि गाँव के लोक के सुनबैत आबै छी सिया छी, सिया आँ यौ, छी। सिया के सिया नहि कही तऽ हम की कहियै? कथी के कहू? बात छै? कोनो नन नमूना तऽ नहि है तकर पापा कह के बजाउ अहाँके? आँय बुझी, अरे नहीं कुछो है तऽ कम से कम बाजे के तऽ ठो ठेकाना रहे के चुप चाही। रहू अहाँ। आँय, कहू ए किया एते धरफड़ा लेलो? धरफड़ा ला तऽ किया आइए या? हाँ। कहलो कि आइ अपना ओइ लग कोई आबि रहल छै। अपना ओहि लग कोई आबि रहल छै? हाँ, अपना होता यानी कि हमर भैया, हमर भौजाई हाँ। दिल्ली से आबै छलै, उ पहिले अपना घर अयतै। अरे बा, से किया? से किया? आँय, कहलकै घर जाय जाय तऽ पहिले हम फोफी दाइ से भेंट कऽ के जेबै, ताहि दुआरे हमहूँ कहलियै हाँ ये भौजी, हे बहुत दिन भऽ गेल देखला। हाँ भैया एतै आबऽ तऽ एतै पहिले एतै अपना घरे। कथी लए बजा लेलियै? कथी लए एखन बजा लेलियै? आँय अरे ये। घर पर ओकरा सबके जाय दैतियै पहिले, तकर बाद। दूर जा, कते दिन भऽ गेल ओकरा सबके दिल्ली गेला, कते दिन के बाद एलै हँ, आ से हम नहि बजैत नहि भेंट घाट करू याउ। अरे उ सब जे एतै तऽ सुखले सुखले चलि जेतै, खाना पीना के तैयारी नहि हेतै। तऽ होतै किया नहि? तऽ फेर? तऽ फेर कथी? तऽ ओकरा आर लए जे किछु बन, कोनो अपना सब छियै से कोटो वाला चाउर खा के गुजर काटि लै छियै? हैं, अहाँके भाय भौजाइ आबि रहल यऽ, ओकरा नहि नीक नुक निकुत बना के देबै तऽ ओ फेर तऽ दुइसे जायत ने। अहाँ किया तऽ केहन दिल्ली बात मे करै रहै छी? छै। हमर भाय भौजाइ कोनो सब दिन रहै ला दबै है? एक दिन रहतै जेतै तऽ ओहिमे नीक निकुत खिएबै नहि? अरे पतर कचर के भात खिएबै, दालि भात तरुआ तरकारी सबटा खिएबै। हाँ। है, तऽ खर्चा नहि लगतै? हैं? 500 रुपया निकालू। 500 रुपया? हाँ। बुझ तऽ ई सब कथी, तेल मसाला दालि चाउर फ्री में एतै? पतर की चाउर लेबै 100 वाला। हाँ ठीक छै, लिया लिया, जाओ आ लिया। हाँ जाइ जाइ छी। 500 रुपया अहाँ लैए लेला। और देखिए। रखने छलियै, खाद आनि के खेती में छिटतियै। आ खेती में बाद में छिटेतै, पहिले जाइ छी, कियाकि हमर भाई भौजाइ आबै, सबटा राशन के दुकान से सामान सब लाबै छी, पतर की चाउर सब, दालि सब, तरवाला सब सामान सब, तेल सब, आ एकर बाद हम बना दै छी कि हम चलै छी सिया हमर। कते धरफड़ायल है, कते धरफड़ायल है से नहि कहि। हम आता की कुट्टी काटिए जा। आइ आइ हमर सरोजनी आ सार आबि रहल छै तऽ हम कुट्टी काटे पर बैसल रहियै? नहि नहि नहि, ई उचित बात नहि। हमहूँ जाइ छी सेविंग करा लै छी, कनि कनिटा खुट्टी बढ़ल यऽ, ओकरा जाइ छी ठाकुर से कनि छिलबा लेबै। हँ, तब ने चिकन चकन बनि के जेबै, तब ने कहतै हँ हमर पाहुन एलै बढ़िआँ बनि के। जी कतऽ चलि गेलै? हमरा पैसा देलकै तरकारी बनबै ला, अपने बिला गेली, जाना जाने गेली कतऽ गेली नहि गेलै, खाये पता न ये करो। ये दाइ, हम कतऽ जेबै? कनि गेल छलियै अहाँ भैया लग में। कथी अरे कहै? भौजी, कतऽ गेल छलियै? आइ तरकारी चढ़ा देलियै। ओतऽ कथी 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 बनेबै? कथी कथी अहाँ बनाबू? आइ अरे हमरा तऽ दालि भात तरह तरकारी सबटा बनबै के यऽ। ए तऽ हम तरकारी बनबै छियै, तरह बगैरह बनाउ। हाँ अच्छा, एकटा कुकर में दालि चढ़ा दै छी आ तब एक हम तरुआ सब तैर लेबै। पता है किया? किया? किया कि दिल्ली से हमर भाई भौजाई आबै छै हमरा घरे आइ। ए दिल्ली से अहाँके भाई भौजाई अबिया? ओ ताहि दुआरे अते दिन के बाद जे अबै है दिल्ली से तऽ नीक निकुत नहि खेबै तऽ की कहतै? से अपन बहिन घरे गेली तऽ हमरा कुछो खेबो नहि केलक नीक निकुत। सही बात कहले। आ आइ कहूँ जे रहतै तऽ साँझ में पेठिया पर से खस्सी के मीट मंगवा देबै। ओ हाँ। तऽ ठीक छै ने। हाँ हाँ, ठोठुम दालि धान के दालि चढ़ाबै छी, कहऽ तऽ जे दैया के दैया। हाँ ये दाइ। ये भौजी। हाँ। कनिया चूल्हा लग बैसू ने ये। से किया? दुल्हा बोलबी है, जाइ छी कनी। गे दया के दया, आई अहाँ के दुल्हा बोलबै? हां, राति भर में कतऽ छलियै या? हां, कौन से राति भर से राति में दुल्हा नहीं छलियै? हमरा लाज लगे भौजी, जाइ छी, बोलबी है। जा जा, केहन बन खाना पीना दिन देखर तऽ कम से कम अलग रहू। केहन छी निर्लज्जी कहीं के। ये भौजी, जाके हमरा नहीं रहल जाइए ओकरा बिना, जाइ छी। नहीं रहल जाइए? नहीं। बाप रे। बनाओ, हम जाइ छी। ये राति भर छलियै तऽ नहीं रहल जाइए यहाँ आ के? खाना बनाओ, हम निकली। या दाइ हैया, ये सुनू ना, केहन छी जेहने यहाँ के दुल्हा पाहुन माँ घर घुसना या यो पाहुन छी, ये यो पाहुन, यो केहन छी यौ? आँय गेदैया गेदैया, घर घुसना कह के बुझ, ई नोना बुझ सुति के उठतै या कनिया के दुल्हा बेगर रहल न जाइ है। आँय केहन छी अहाँ, केहन छी? लक्षण नहि होया। सासुर में आयल छी, लोग भोर भिनसर उठे है, फ्रेश फ्रेश भऽ के जाय घूमे फिरे है, सार सरोजनी से मजाक तुजाक करे है, लेकिन आये नहीं भौजी, आस लाज लगै केकरो, हमरा किया लाज से लागत? तऽ हमरा से किया लजेब? ओ। हमरा से किया लजेब? आँय ये भौजी, बोलबी, जाइ छी। यौ केहन छियै? भौजी, कनि आबै दियौ ने, मटर फोड़तै। हाँ। हम बुझै छी कोन मटर फोड़तै। जा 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 जा, मटर फोड़ा फोड़ी करू। जा जा, दुनू जन चलू, जाओ दुनू घर में, निकलब नहीं बाहर, घर में भौजी, बाय भौजी। के दैया, के दैया, बुझ आँय, दुनिया में अते साय बहु के देख, लेकिन एकरा सन के नहीं। दुनू प्राणी दिन रात हरदम घरे में घुसल रहे। दूर जो, हमरा की है, हमरा खाना पीना बनबे क्या क्या कि हमर भैया भौजी आबि रहल है। जे दाइ के दाइ देख बना लै छी दालि भात तरकारी। तरकारी तऽ भैया गेलै, खाली बस दालि आ तरुआ तरे के है। हाँ डार्लिंग, मैं कैसी लग रही हूँ? एकदम उल्लू का पट्टा। क्या मैं उल्लू को पट्टा हूँ? नहीं नहीं नहीं, मतलब ब्यूटीफुल लग रही हो। बोले डार्लिंग, बोले थे कि घर जाना है ना? हाँ, घर तो जाना है। हाँ। लेकिन उससे पहले जो है ना, रास्ता में हमारे फूफी बहन का घर है। अच्छा अच्छा, फोफी। हाँ। अच्छा, उसी के घर पर जाना है। हाँ, तो रास्ता में बोले कि जो है सो भेंट कर लेंगे ना। अच्छा। उसी के यहाँ चले जाएंगे। अच्छा, इसके ठीक बाद है। अपना घर चलेंगे। ठीक है, ठीक है डार्लिंग। हाँ, बोलो। बोले कि हमको बिस्लरी का पानी बोतल पीना है। डार्लिंग, यहाँ बिस्लरी का पानी नहीं मिलता है। तो? यहाँ जो है ना, कल का पानी मिलता है, कल का। कल का? हाँ। मैं तो कल का पानी नहीं पीती हूँ। क्या करिएगा हैं? वहाँ पे जो है ना, मेरे फोफी बहन का यहाँ बिस्लरी भी मंगा देंगे, क्योंकि वो बहुत दिलदार है। बोले डार्लिंग, हाँ। मुझे पोटी आई है। पोटी? हाँ। डार्लिंग, ऐसे मत बोलो, ठीक है? पोटी दिल्ली में बोला जाता है, यहाँ पे जो है ना, बाथरूम बोलता है, मतलब झाड़ा फिरने का पोटी बोलता है। तो इसी सुनो ना, सुनो ना, तो पोटी जो लगा है ना, तो यहाँ पे तो कहाँ जाएगी, कहाँ जाएगी, बताओ? तो बोले डार्लिंग, मैं ना ननद के यहाँ जाऊंगी ना, तो मैं चिकन मटन और जो भी मीट मछली सब मैं खाऊंगी। डार्लिंग, उसका टेंशन मत लो, ठीक है? मेरा जो है ना, फोफी दाई एक बार बोलेंगे तो तुरंत जो है सो ला देगा। हाँ। और बोले डार्लिंग, मैं तो सुबह के मैं तो बादाम वाला जूस पीती थी। डार्लिंग, कहा तुम जो है सो जो जो पीती थी, तो वो हम कहाँ से लाएंगे, सो बताओ। बोले ना, एक बार बोले कि वहाँ चलो फोफी दाई के मुझे यहाँ। नहीं दीजिएगा तो मैं नहीं जाऊंगी, तो हाँ बता देती हूँ। हाँ, पटिवाली छियै ये। के ओ बहिन? हाँ। बैठत ना, की काम आय? कहै छियन कि जे कनी जोरन दितियै रहा। जोरन? हाँ, हमर ननद। अरे बैठू ना पहिले, बाद में जोरन। की अच्छे थर फराइ छी। बैठू ना। ननद ननदोसी हमरा आबै छै। ननद ननदोसी? हाँ, कल। कहिया? कल्हे अयथिन। कल आइ ननद ननदोसी? हाँ। त्या दुआरे बेचारी दही पर के रखते कि एकरा खान पियन में तैयारी करते, बढ़िया जी का देते खाए पियला नहीं। हाँ। आ ये देखियो ये बहिन, ये दियादनी, अहाँ के ननद ननदोसी काल्हि एथिन आ हमर भाई भौजाई आइ अबै छी। बुझियो, बुझियो, कते खुशी के बात छै आके ये। भाई भौजाई त खूब आ ये मजा कते करौ। खुशी के बात छै से ये। लेकिन आ वो हमें की त हमर भैया बहुत दिन से दिल्ली में छलै। हाँ। आ ओते बियाह करके लव मैरिज। बुझियो त अहाँ भौजी भौजी। हमर भौजी कहाँ ना बड गोर नार छिमी सन के 7 फीट के। बुझियो ये त हमरो बोलाब देखे ला ये। देखब ला बोलाब किया? हम त कहै छी ओते बैठ ओते खाना पीना खात, खाना पीना बने गेलै। रहुओ तो ये कनिया, सब दिन त अहाँ ओतऽ खैबे करै छियै, अहाँ त हमरा ओतऽ नहि खाइ छियै ना। अरे कोई बात ना, आइ हमरा ओते खा लू, काल्हि अहाँ ओते खा लेबै ना, त हमरा सदा बदी भऽ जेतै। हाँ। भऽ जेतै कि नहि? बहिन बहिन छियै ना। हाँ। बड प्रेम करै छियै। अरे हम दुनू दियादनी जी का त अपना पूरा गांव में न कोई होते। होते ओहे ना, अपन माय बहिन छूटै छै त दियादनी दियादनी ना माय बहिन बनै छै। और ना त की? बुझियो। केकरा दुख सुख बतिये? अच्छा ठीक है, ये चौरापाटी वाली कनिया, त हम जाइ छियै। जोरन नहीं है? नहीं है जोरन। आ दही बुझियो। तही रखबे नहीं करै छी, नहीं पड़ै छी ताहि बुझियो दुआरे। त हम अपना दुल्हा के ना भेज देबै बाजार से आन अच्छा ले। कोई बात नहीं बहिन, जा। ठीक है। है, लेकिन ये हमर भाई भौजाई त आबि किया? हाँ, बोला। ये बोरलिंग कतऽ रखने छियै? की? बोरलिंग कतऽ रखने छियै? बोरली? हाँ हाँ। कैला य हैं? बुझहक, बुझहक, पूछै है कैला। आय आइ हमर सरहोजनी आ सार आबि रहल छै ताहि दुआरे। अरे बोरलिंग लगेने रहबै तब ने दैया कहतै। के दैया, अब है हमर भाई भौजाई आ एक घंटा से यहाँ के भैया मौगी जी के तैयार भैया घर में। अयो भैया, तुम मौगी छो से तैयारी तो होई छो? हां, अते हम तैयार भेलिए या हम कुछ के लिए आइ मौगी जी के दिल्ली तैयार भैया। सरहोजनी आबै छै आ ओना जे रहतै लेर पोटा बहकल तऽ की कहतै हमर केहन सरहोजनी? छ भैया, जा कथी छियै भाई? केहन लागै छै? हे कहलहुँ ने मान, देखियौ तऽ हम नीक लागै छियै? एकदम हीरो जी का लागै छियै। हमर सरहोजनी पसंद करतै? कऽ लेत। अहाँ मनुआ के किया बाजै का छियै? हम तऽ मोबाइल चलाबै छी। बस। डार्लिंग, आ गए हम लोग। ये ये आबि गेलै सब। बाय। कते गेलियै भैया भौजी के माँ के माय भौजी के भौजी कते नीक है भौजी गे दैया के दैया जे ने सोचने छलियै। पुल पुल कैसे करेगी, इसमें गद्दा नहीं लगा है। साला नहीं तो गद्दा लगा देता कि नहीं हैं? डार्लिंग गुज गुज करे वाला गए ताकैया कनिया तऽ किया ने लऽ के एलियै हैं? वो तो से हम लके अबियै हैं? भैया पानी पियो, भौजी पानी पियो। कहाँ से पानी लाए ननद जी? अपना कल से। कल से? हाँ। कल के पानी चला में बदबू आ रहा है, मुझे नहीं पीना है। डार्लिंग, मैं ऐसा पानी नहीं पीती हूँ, मैं बिस्लरी वाला पानी पीती हूँ। और ये पानी तो हम लोग बाथरूम जाते हैं तब लेकर जाते हैं। बुझियौ केना के भरल गिलास फेंक देलकै। आँय, हिनका खातिर हम तऽ- नोटी बॉय, बॉय कितना अच्छा है, क्यूट है आपका बेटा, बहुत अच्छा है ननद जी। डार्लिंग, बेटा नहीं है ये, जीजा जी है, जीजा जी। अच्छा, आपके जीजा जी है? अरे देखिए थोड़ा सा, अरे इतना इतना सा हो अरे गया गाय, है। हाय हाय हाय, मारे केना हमरा घर लगे मार देले भौजिया। तो क्या करे, वो छोटा सा बॉय है तो उसको क्या करे, गोदी में खिलाएं। बाय। ओ भैया केना करे भौजिया? एगो की बात करबही पता दाइ? ये दिल्ली में सब दिन रही ले अरे लेते ही चीटी भले छोटा रहे है, अच्छा। लेकिन हाथी के सूर में जखन ते जाहे ना तखन ते उठा के बाजार दे है। अच्छा तो ननद जी आपको उठा के पटक देते हैं क्या नंदोसी जी? दूर जाओ अहाँ, केहन छी? हम चाय लके आबै छी, चाय लके आबै छी। अच्छा ननद जी, ये क्या चूल्हे पे आप खाना बना रहे हैं? हाँ, हाँ। और सब्जी कैसा पानी जैसा है ना? अरे अंदर में छै कोबी, बैगन, आलू। आ, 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 कैसे मेरा लोल पक गया। भौजी चल चल मसाला लेबै की होतै? आइ चल चल मसाला लेबै। आप लोग कैसे खाना बनाते हैं? अरे भाई की भेलै गे? गैस पे खाना बनाते हैं, की भेलै? चुटकुना दबा कर पुट से खाना बना लेते हैं। आप लोग चूल्हा पे खाना बनाते हैं। भौजी हम सब गांव घर में ना चूल्हे पर खाना बनायल जाइ छै, गैस तैस नहीं यूज केली, किया कि अपन गाय माल रहे है ना, वएह गाय माल के गोबर के डार्लिंग बोले कि अपने घर में गैस चूल्हा है ना, इतना बड़ा सा है ना? हाँ गैस चूल्हा है, लेकिन हमारे ई गांव में जो है ना चूल्हा पर बनाया जाता है, चैला से जरना से बनाया जाता है। की करै छै? चाय छै, जल्दी से दियौ ना। हाँ, केना छियै? बढ़िया छियै, बड़ा निमन लगे छियै अहाँ। ओ ये ए my foot, मेरे पति को क्यों तू गले लगाती है? तुझे तमीज नहीं है, हाथ तोड़ के हाथ में पकड़ा चा, दूंगी मैं। चा, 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 चा। बदतमीज औरत कहीं के, तेरे हस्बैंड से मन नहीं भरता है जो मेरे हस्बैंड को गले लगाती है? अरे कथी भेलै? भूतिया। अरे भौजी, एकरा थी मजाक उजाक लगे, देखिन हाथ पकड़ के मार दलका। दया गे हो भैया, मुझे पहचानती नहीं है? My foot, मेरे पति से दो कदम हट के रहना, वरना हाथ तोड़ के तेरे हाथ में थमा दूंगी मैं। हाँ समझ जा, फुट बेवकूफ औरत, ये भौजी बदतमीज कहीं के। तमसाउ न ने, किया तमसाइ छियै? आइ अरे आपको नहीं पता है ननद जी, मेरे हस्बैंड को ये गले लगा रही थी, इसके पास क्या पति नहीं है? अरे? मेरे पति के पास जाती है ये। पति है लेकिन हमर एता क्यों नहीं एकरा थी हाथ पकड़ लेलकै, मजाक करे लगलै केना हाथ पकड़ के मार देलका। कहाँ केला गेलै के दोसर मर्द आजर मजाक करेला? ये तो के भऽ गेलै मजाक कर लेलियै तऽ ये एते दिन पर अयली आ भौजी के भाई निमन करला के भने हाथ में चोरि देला। ओइ के बढ़िया लगे बा। दोसर मर्द आजर केला गेलै मजाक करेला? जी भौजी चाय पियो, ठंडा हो जेतै। गुस्सा नहीं यहाँ, गुस्सा नहीं। मैं चाय नहीं पीती हूँ, मैं कॉफी पीती हूँ। जे पीने ले हैं कॉफी कतऽ से एतै? अरे तुम तो चुप ही रहो, चुप ही रहो। तुम 7000 रुपया कमाते हो और अपने औकात में रहा करो। मैं 27,000 रुपया कमाती हूँ, हाँ, कल फैक्ट्री में, समझे ना? और मेरे पास ज्यादा जुबान लड़ाएगी ना तो मैं भी यहाँ से चली जाऊंगी। रहना बहन को पकड़ कर। भैया चाय पियो, पी लो, दोनों दोनों गिलास आप ही पी लो, मुझे नहीं पीना है। नहीं पीबा तो नहीं पी, भैया हमरा छोड़ पिए। दे, कुछ नहीं कह भौजी के। हम भौजी हम तो बाते बात में बिसराई गेली, अहाँ के अपन घर द्वार नहीं हम देखली। चल अपन घर द्वार देखाय, चल चल ना। क्या देखे आपका अरे चाय घर द्वार? पी के यही सड़ा सा एल्वेस्टर देख रही हूँ और यही सड़ा सा घर द्वार है, और क्या है तुम्हारे घर द्वार में? क्या ऐसा खूबी है घर में- तुम्हारा घर में घूमूं? दिल्ली का लाल किला है क्या? मुझे घुमाओगी इधर उधर? टीवी सब है घर में, गरीब टीवी सब दुखिया के घर द्वार है से। एक बात बोलती हूँ, सबसे घटिया काम तो तुम करती हो कि चूल्हा पर खाना बनाती हो, सबसे घटिया काम। और ये सिलौट पे मसाला पीसती हो। हाँ, हम लोग मिक्सिंग में मसाला पीसते, पुट सना दबाते और चुट सना काम हो जाता है। सबसे घटिया काम तो तुम्हारा खाना बनाना है। कुकर भी नहीं है तुम्हारे पास जो कुकर में एक सीटी लगा कर खाना बनाओगी। केहन बात अरे करै छी भौजी? सरोजनी जी। चूल्हा पर खाना बनाना की खराब बात छै? अरे चूल्हा पर का खाना सबसे शुद्ध होइ छै और ओहो सब तऽ की आँय हमरा आरके गाय माल पोसै छियै अपने गोर गोरहा करसी रहल जलावन से अपने चोरी चाचर से लाबि लेलहुँ सुविधा छै ने हर चीज के चूल्हा पर खाना बनावे के तो खाओ ना, मैं कहाँ कुछ आ कह रही चूल्हा हूँ, पर मत का खाओ। एते टेस्टी लागत सरोजनी जी एकर खा के तऽ देखियो पहिले। बोले नंदोसी जी हाँ। My food आप ही खा, मुझे नहीं खाना है, समझे ना? करै छियै भौजी केना करै छियै और बात रहलै कुकर के कहै छी कुकर में नहि बनाबै छी कुकर फुकर के हमरा सबके नहि होइ है एक बेर हम देखब से लेनहु रहू से मुँह कान झरक जीता हमर। अरे ई सब छोड़ू सरोजनी जी, अरे हमर बहिन बहिन आयल है ओकरा से मिल लिया। आओ। अच्छा ई ये भेलै तो हमर आपकी बहिन। बहन है। आ ई हमर अरे बहिन। आप बहनों ही है। हाँ, हाँ, हाँ। मैं नमस्ते नहीं करती हूँ, मैं हेलो हाय गलाई मिलती हूँ। ए हम आके घर वाला के भिर लिया त गटा मोसर देलिया हमर घर वाला के केला भिरी छी तो मेरे घर वाला को भर पाजा को पकड़ हाँ, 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 हाँ। केला पकड़ी छी अभी तक गए। अभी तक आने के ना हाँ, हाँ, हाँ। उधर हट। गे बहिन गे कहीं के। गे अन्ना अपना बाजी किया नहीं करै छ बैस बैस कहलहुँ सरोजनी जी। कैसी आपकी बहन है लड़ाकू? हाँ? हमर बहिन बोले बहिन की? आते रहै हाँ, है। बोलिए। आप यही रहते हैं? हाँ। सासुर में ही रहते हैं? हाँ, यहीं रहते अपने हैं। घर द्वार में नहीं जाते हैं? जाते अरे हैं। अखन की केला बात ई भेलै सरोजनी जी। अया होता। अरे आपके पास औकात नहीं है जो अपनी पत्नी को खिला सकते हैं। ए, कथी बोले छी? अरे बात ई है सरोजनी इधर जी, आइए, इधर चार आइए। 5 महीना से काज छूटल है ताहि दुआरे एतऽ है। बोले कि आप कुत्ते हैं और कुत्ते के तरह पल रहे हैं यहाँ पर। है, ई कथी बजै छी अहाँ? सही बात बोल रहे हैं। अरे जिसके पास औकात रहता है ना वो अपनी बीवी बाल बच्चा को रखता है, और तुम्हारे पास तो औकात ही नहीं जो सासुर में बैठ कर खा रहा है। है, अते बात तो हमर सारो हमर भौजाइयो नहीं करने होते। अरे वो नहीं बोलते, मैं बोल रही हूँ ना। आप कुत्ते हैं कुत्ते, और कुत्ते की तरह यहाँ पर अहाँ रोटी कुत्ती खा रहे छी, हैं। अहाँ कुत्ती छी। ज्यादा बोलेगा तो हाथ पकड़ के तोड़ दूंगी मैं। तोड़ियौ त। हे, जा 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 कर दूंगी। यार समझाए इसको। दिमाग खराब करके रख देता है। झगड़ा कर रहे हैं। अरे झगड़ा क्या कर रहे हैं हम? ई की कहि रहल छी? हमरा गाली दै छलै ई, कुत्ता कहै छलै हमरा ई। गारि दै है? हाँ। मरबै। ऊपरे कुत्ते है हरामी हरामजादी है। समझा लिया। अरे कुत्ता तो तू है और तेरा घर वाला कुत्ता कमीना है। वो कुत्ते की तरह यहाँ खा रही है। कुत्ते कमीने भागे से ये भौजी क्या ना भाई ये कोई इज्जत नहीं है बा। ये दाई तेरे ये पास कौन सा दाई बात इज्जत है? बर्दाश्त कर रही है सब मार देंगे मार देंगे मार देंगे हाय, छोड़ दो सब मार देंगे इसको, छोड़ मार देंगे इसको। छोड़ दे ना। तू अगर जैसे पहलवानी लड़े ले हन क्यों नहीं लड़ू? पहलवान वो मुझे हाथ चलाएगा। जा जा जा। लड़ा दे लड़ा दे लड़ा दे मार देंगे इसको। की कहा? समझा लीजिए, औरत है इसलिए छोड़ दे रहा हूँ। अरे क्या तू मर्द ना मर्द है भैया? तेरे पास औकात क्या की है? कहै छै हमरा? हम तऽ अपने तंग भेल छी ओकरा से। केना यहाँ सम्हारै छै? जब हमरा बहिन बहिनोई भारी नहीं लागैया तऽ यहाँ के की जाइया? सही बोलिए भौजी। आप हम एक नंबर अपन के पालै कुत्ता है कुत्ता। जो बहन भाई को ये मारि दे हो गे छात बहन को खिला रहे बैठा के। एक लबज नहि बाजि सकै छी। भौजी के छियै ये गला सर नहीं होइया केहन छियै गदिया गदिया जा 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 ये जा जाय हे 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 जा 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 छोड़ दो ये दाई पकड़ के हाँ, आज गाली अपनी कर बहन दी। के घर पर लाकर मुझे मरवा रहे हो, मुझे नहीं रहना यहाँ। ये तू जे आबै छै सब कर कुटुंब में घिनबै ला की करतै की करतै? जी हमरा कले हमरा कले करा कुत्ता कमीना। तोरी बहिनी तखन से हम बर्दाश्त केने जाइ छियै से बुझैया। हम कहै छी सार हमरा गाली दिल कथी अपन घर वाला समझै छी सबके जे छोड़ि देतै हैं? सही कहे भौजी ये, सही कहे के जखनी से यहाँ आयल छी तखन से एकरा दूसै छी ओकरा दूसै छी ओकरा हर चीज के यहाँ दूसै छी। ये भौजी कतौ जे लोक जाय है त ई अपन इज्जत सम्मान अपने से बचा के रखे है। एना जे कतौ केकरो बेइज्जती करबै त अहाँ के की छोड़ि देत? हां छोड़ि देत। एने ओ पगल नहीं भैया, अधिकार रहतौ। तू केना के सम्हारे छै एकरा? गे दाई की कहियो धोकरा के मार धोकरे बुझै छै। मतलब मतलब केना के हम एकरा रखने छियै से हम ई बुझै छी। जेना धान के बोझ नहि झाड़ै छै तेना हमरा जे है से झाड़ि दैया। घर के जतेक काज छै बर्तन भाषा बर्तन चूल्हा चौका सबटा हमरा से करबाबैया। तोरी बहिनी खोदा पहाड़ निकला चूहा साला लागै छै। चल, चल। देखलियै ये हाँ यौ, सब देखलिए, सब देखलिए। बुझियौ, एक घंटा ला एलै, एक घंटा में नचनी नाच लगा देलकै अंगना में। यौ कहियौ, एही दुआरे हमर बाबू कहै हमरा भैया के, रे बौआ, गाँवे में शादी बियाह करे, संस्कारी लड़की देख कर। लेकिन नहीं, हमर भैया के रहे दिल्ली में शादी करे के डिस्को वाली सब। देखलिए ना डिस्को वाली केना नचनी नाच लगल का। ताहि दुआरे कहै है सब्सक्राइबर बाबू कि गाँवे घर में नीक संस्कारी लड़की देख कर शादी बियाह करवा के चाही, आय, जे कि हर रिश्ता के रिश्ता बुझे, जेना कि घर वाला के घर वाला बुझे, आय, इज्जत सम्मान करे, सास ससुर के सास ससुर बुझे, कि ये ना कोनो रिश्ता के खाली बेइज्जत करते, ककरो वैल्यू नहीं करते, कोनो रिश्ता के मतलब नहीं बुझते वो। आय, कहियो तऽ केहन लड़की छलैया, केकरो नहि बुझे, घर वाला के तऽ घर वाला नहि बुझे तऽ दोसर के बात छोड़ि दियौ। आय, ताहि दुआरे कहै छी कि कखनो शादी बियाह करू तऽ नीक सुंदर संस्कारी लड़की देख कऽ शादी बियाह करू, ताकि बाद में अहाँ सबके पछतिया नहि पड़े।